हम सबसे पहले कृपा भगवान समस्त उपस्थित अनुपस्थित संपूर्ण श्रोता सम्मानित शरण वंदना करें। गांव में सांस्कृतिक कार्यक्रम जो कार्यक्रम के घर घर में आप सब प्यार बीच जला अभी अभी एक कलाकार उपस्थित है। हम जमैया के व्यवहार में होना चाहिए। सब आदमी सीधा सीधा हाथ उठा दिए, जब भगवती नीचे सीधा हाथ बच्चा सामने के छवि जी भैया। अच्छा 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 सीधा सीधा हाथ देने सीधा सीधा हाथ उठा दिया कह रहे हैं छोट छोट बेचल कलाकार के मनोबल बढ़ै छै और ताली बजेला से हमरा भी जाइ छै हम सब भगवती दरबार में निकले से सुखी सब बैसल छै। आउ चलू, से जखन बड़ी भी मंच पर चलै छै, अहाँ सबके आशीर्वाद भेल सब गणपति महाराज के चरण कमल में वंदन करै ऐसे वाली भैया के क्या क्या कार्यक्रम के सोच सब कहा बाबा के दरबार पर जरा गणपति दरबार में टीका टीका कलेश कस बाबा के चरण में हरेक मार्ग कखनो सुखी कखनो दुखी होइ छै, लेकिन एहि दुनिया में महिला सबके